21 साल के बाद मतलब क्लासिकल लैंग्वेज के दर्जा तऽ भऽ रहल छै, तमाम तरहक चीज भऽ रहल छै। मैथिली के एहि राज्यके एकमात्र भाषा छै, द्वितीय राजभाषाके दर्जा दैमे बिहार सरकारके की प्रॉब्लम भऽ रहल, अड़चन की आबि रहल छै? एकटा बात बतबै छी हम, पहिले तऽ ई समाजके कृतज्ञता व्यक्त करबाक चाही। जे समाज ग्रेटिट्यूड नहि पे करै छै, अपना ई नहि हेबाक चाही जे हमर कोनो काज भऽ गेल आ हम निकलि गेलहुँ। ई माइंडसेटसँ कहियो समाज प्रोग्रेस नहि करै छै। जे एतबो करए ओकरा प्रति ग्रेटिट्यूड पे करबाक चाही। हमरा संगे जदयू के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय कुमार झा जी छथि और काल्हिसँ 2 दिवसीय यात्रा पर एहिठाम देश के वित्त मंत्री निर्मला सीतारमण जी छथि। लगातार कार्यक्रम चलि रहल छै। संभवतः आज़ादी के बाद हमरा लगैए जे कोनो वित्त मंत्री के दरभंगा प्रमंडल में शायद ई जे छै से पहिल कार्यक्रम छनि। कोन तरह देख रहल छै? निर्मला सीतारमण जी का या कोनो वित्त मंत्री का पहिल बेर ई कार्यक्रम भेलै हँ। और देश के वित्त मंत्री पूरा खजाना का मालिक होइ छै, पूरा अर्थव्यवस्था हुनके पर चलै छै, बजट वएह पेश करै छथिन हाउसमे। और निर्मला सीतारमण जी एहि बेरके बजटमे अगर सुनने हेबै तऽ हुनकर एकटा फोकस बिहारके ऊपर रहनि आ बिहारसँ बेसी अपन क्षेत्रके जे बाढ़िके समस्या छै तकरो चर्चा ओ एहि बेरके बजटमे केने रहथिन। तऽ आइ काल्हि ओ दरभंगामे रहथिन, ओतऽ 1300 करोड़ रुपैआके लोन देलखिन हँ। और एकटा बात और अहूँ सबके बुझबऽ पड़त, जहन इकोनॉमीमे पैसा जाइ छै, लोन जाइ छै, पहिले तऽ गाँव देहातमे लोग कते परसेंट पर लोन दै छलै, तखन बैंक अगर सब्सिडाइज रेट पर लोन दै छै या कम इंटरेस्ट पर लोन दै छै तऽ पूरा ओ पैसा ग्रामीण अर्थव्यवस्थाके इकोनॉमीमे जाइ छै। आ ग्रामीण अर्थव्यवस्थाके इकोनॉमीमे जाइ छै तऽ लोकके परचेजिंग पावर बढ़ै छै, लोकके लाइफस्टाइल बदलै छै। ई चेन इफेक्ट छै एकर। पैसा अगर बम्बइए दिल्लीमे रहतै, स्टील बिकै छै, एखन देखै छियै ने कते लोग आब केओ करै छै, आब अहाँ देखैत हेबै सब केओ टाइल लगबै छै घरमे। 15 साल पहिले केओ टाइल लगबैत रहै? आब तऽ लोक हमरा तऽ छोट छोट घरो बनबै छै, टाइल लगबै छै। एकर मतलब इकोनॉमी रोल कऽ रहल छै। तऽ ओहि बैकग्राउंडमे हम एहि दुआरे चर्चा केलहुँ कि आइ वित्त मंत्री तऽ आयल छथि, रातिमे ओ मिथिले हाटमे रुकल रहथि एहिठाम मधुबनीमे, आ हुनकर कार्यक्रम मधुबनी जिलाके झंझारपुरमे छियनि। तऽ ऋणो वितरण हेतै और बाढ़िके समस्याके निदानमे ओ पर्सनल इंटरेस्ट लऽ रहल छथिन, ओहो चर्चा भऽ रहल छै, ओकरो रास्ता ओ निकालथिन। और आइ साँझमे मुख्यमंत्री सेहो भेँट करथिन, तऽ ओहि डायरेक्शनमे छै। खास कर कऽ हुनकर मिथिलामे एनाइ, अपना सब ओतऽ कहल जाइ छै ने लक्ष्मी तऽ इएह छथिन। बिल्कुल बिल्कुल। तऽ ताहि दुआरे हुनकर एनाइ शुभ लक्षण छै मिथिलाके लेल। दोसर एकटा सवाल, चूँकि मिथिला चित्रकला संस्थान सेहो जा रहल छथि और मिथिला चित्रकला संस्थान या मिथिला हाट ई अहाँके ड्रीम प्रोजेक्टमे सँ एकटा छै। पहिलहो ई सवाल अहाँके केने छलहुँ हेँ जे यूजी के जे छै से एखन ग्रेजुएशनके पढ़ाइ ओहिठाम भऽ रहल छै, पीजी के पढ़ाइ नहि भऽ रहल छै। तऽ जे अगर ग्रेजुएट ओहिठामसँ भऽ रहल छै ओकरा अगर पीएचडी करबाक छै तऽ बिना पीजी के पीएचडी हेतै नहि। तऽ एहि कोर्सके जे छै से शुरू मतलब अविलम्ब शुरू कयल जाय, कारण आब तऽ 4 सालवला कोर्स भऽ गेलै। अगर 4 सालवला सङ्गे सङ्गे हेतै तऽ 1 साल पीजी मे बचि जेतै, ताहि दुआरे एहिपर सेहो कनिक ध्यान नहि। बिल्कुल हमरा एकर डिटेलिंग हमरा नहि आइडिया, लेकिन ई बात हम ध्यान रखबै आगू एहि चीजके जे केना कऽ रास्ता निकलै छै। क्लासिकल लैंग्वेज वाला चिट्ठी अहाँ पठवा देलियै और अहाँ कहने रही जे बेर बेर ई सवाल पठबेलियै, बिहार सरकार रिकमेंड कऽ कऽ पठा देलकै हँ। आ जहन अहाँ रिकमेंड करै छियै, अहाँके दर्शकके ई बात बतेबाक चाही, कोनो चीजके जस्टिफाइ करऽ पड़ै छै, आर्गुमेंटो करै छै, तर्कके सङ्गे देबै ने। क्लासिकलो लैंग्वेज किया कोनो लैंग्वेज हेतै ओकर क्राइटेरिया बनल छै, कते पुरान हेबाक चाही, ओकर मैन्युस्क्रिप्ट छै कि नहि छै, ओकर अपन लिपि छै, बहुत सारा क्राइटेरिया छै। तऽ ओकरा बहुत कागजी जस्टिफाइ कऽ कऽ तहन बिहार सरकार पठेलकै। आब ओकरा केओ काटि नहि सकै छै ओहि बातके, ओहोमे तऽ टाइम लगै छै। अपना सब एतऽ विद्वान लोक केवल गप कऽ लेता, लेकिन रास्ता नहि केओ डायरेक्शन दैत रहै छथिन कि भाइ ई सब चीज छै। लेकिन किछु लोक एहिमे मदद केलखिन हँ, तऽ आब रिकमेंड भऽ गेलै हँ। आब हमसब भारत सरकारमे टेकअप करबै ई चीज। एकटा चीज अहूँ सब कहै छियै जे अटल जी मैथिलीके 8म अनुसूचीमे देलखिन, लेकिन हम कनेक एक रत्ती जे छै लोकके बताबऽ चाहै छियनि जे भपटियाहीमे जखन अटल जीके कार्यक्रम छलनि, अटल जी निकलि कऽ जाय लगलखिन तऽ नीतीश जी अपना जेबीसँ एकटा पुर्जी निकालि कऽ अटल जीके हाथमे देलखिन। बिल्कुल सही बात कहलहुँ, मैथिलीके ओहिमे लिखल रहै जे मैथिलीके 8म अनुसूचीमे देबाक चाही। एहिके लेल नीतीश कुमारके मतलब प्रशंसा हेबाक चाही। 1992मे राकेश कुमार बनाम बिहार सरकार भऽ गेलै, BPSC सँ हटा देल गेलै, SLP दायर कऽ कऽ जखन नीतीश जी अयलाह तऽ पुनः मैथिलीके बहाल कयल गेलै। 21 सालके बाद मतलब क्लासिकल लैंग्वेजके दर्जा तऽ भऽ रहल छै, तमाम तरहक चीज भऽ रहल छै। मैथिलीके एहि राज्यके एकमात्र भाषा छै, द्वितीय राजभाषाके दर्जा दैमे बिहार सरकारके की प्रॉब्लम भऽ रहल, अड़चन की आबि रहल छै? एकटा बात बतबै छी हम, पहिले तऽ ई समाजके कृतज्ञता व्यक्त करबाक चाही। जे समाज ग्रेटिट्यूड नहि पे करै छै, अपना ई नहि हेबाक चाही जे हमर कोनो काज भऽ गेल आ हम निकलि गेलहुँ। ई माइंडसेटसँ कहियो समाज प्रोग्रेस नहि करै छै। जे एतबो करए ओकरा प्रति ग्रेटिट्यूड पे करबाक चाही। आ मिथिला समाजके नीतीश कुमारके प्रति ग्रेटिट्यूड पे करबाक चाही, चाहे BPSC मे मैथिलीके दोबारा अनबाक होइ, चाहे मैथिलीके 8म सूचीमे होइ, चाहे क्लासिकल लैंग्वेज एखन गेलै हँ तऽ हुनके निश्चित निश्चित दस्खतसँ फेर गेलै ने भारत सरकारमे। आओर चाहे एयरपोर्ट बने आ चाहे एम्स बने, चाहे झंझारपुरमे मेडिकल कॉलेज बने, मुख्यमंत्रिए स्टेटके मालिक होइ छै, तऽ हुनके द्वारा ई कयल गेलै हँ। सेकेंड लैंग्वेज है, देखियौ बहुत तरहक इशू होइ छै, रीजनल फीलिंग होइ छै, अलग अलग विषय एरियाके अपन अपन भाषा छै, ओकरो अपन एक्सपेक्टेशन छै। तऽ जे सरकार चलबै छै ओकरा सबके लऽ कऽ चलऽ पड़ै छै। तऽ इहो सब एकटा बैकग्राउंड होइ छै हरेक चीजके, लेकिन फिलहाल प्रायोरिटी क्लासिकल लैंग्वेज छै। फिलहाल प्रायोरिटी जे छै से क्लासिकल लैंग्वेज छै। और आइ सेहो वित्त मंत्री के कार्यक्रम छनि, हमसब बनल छी और जे जेना अपडेट होइ छै से लऽ कऽ अबै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa, पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।